नमस्कार, अपन समाचार में स्वागत अछि। शुरू में मुख्य समाचार। मारुति सीमेंट सरकारी जमीन कब्जा कयने नहि केने निष्कर्ष बिना प्रदेश सरकारक प्रतिवेदन सार्वजनिक। संघीय आ प्रदेश तहक निर्वाचन स्वतंत्र, निष्पक्ष आ धांधली रहित कर सरकार के एमालेक आग्रह। महाभियोग सिफारिश समिति द्वारा निलंबित प्रधान न्यायाधीश जबरा के बयानक लेल बजाओल गेल। पिछला 24 घंटा में नेपाल में और 487 गोटे में कोरोना संक्रमण पुष्टि। आ विराटनगर आ सिमरा में सेहो सामाजिक सुरक्षा कोषक शाखा कार्यालय स्थापित। आब समाचार विस्तार में। मध्य प्रदेश सरकार मारुति सीमेंट उद्योग सरकारी जमीन कब्जा कयने नहि केने विषय में निष्कर्ष नहि निकालने प्रतिवेदन सार्वजनिक कयलक अछि। उद्योग पर्यटन तथा वन मंत्रालय बुध दिन सार्वजनिक कयने प्रतिवेदन में सिरहा के चोहरवा स्थित मारुति सीमेंट वन बुट्यान क्षेत्र अतिक्रमण कयने नहि केने विषय में एखनो धरि नापी कार्यालय काज नहि केने जनाओल गेल अछि। मारुति सीमेंट सरकारी वन क्षेत्र अतिक्रमण कयने नहि केने विषय में छानबीनक लेल डिवीजन वन कार्यालय सिरहा नापी कार्यालय के पत्रचार कयलो पर काम नहि भेल प्रतिवेदन में कहल गेल छै। मारुति सिमेन्ट उद्योग द्वारा सरकारी वन बुट्यान क्षेत्र अतिक्रमण गरी उद्योग सञ्चालन गरेको सम्बन्धमा क मारुति सिमेन्ट उद्योग लिमिटेड सिराहाले उद्योग सञ्चालनको लागि कानुन बमोजिम खरिद गरेको बाहेकको सरकारी वन बुट्यान क्षेत्र अतिक्रमण गरे नगरेको सम्बन्धमा यकिन गर्न जग्गा छुट्याउनु पर्ने सन्दर्भमा डिभिजन वन कार्यालय सिराहाले पत्र सङ्ख्या 2077 78 चनम 79 र चनम 220 क्रमशः मिति 2077 5 30 र 77 7 20 मा ताकेता सहित नापी कार्यालय सिराहालाई पत्रचार गरे पनि हालसम्म वन क्षेत्र र निजी आबादी जग्गा छुट्याउने कार्य नभएको बुझिएकोले यथाशीघ्र सम्बन्धित निकायसँग सम्बन्धित समन्वय गरी जग्गा छुट्याउन निर्देशन दिने। एहि विषय में मंत्रालय यथाशीघ्र निजी आ सरकारी जमीन छुटियाब निर्देशन देबाक आ एहिमे कोनो कैफियत देखल गेला पर तत्काल कानून बमोजिम कार्यवाही के दायरा में आनबाक मंत्रालय के कहब छै। तहिना सिरहा डिवीजन वन कार्यालय के प्रमुख सुभाष दास भ्रष्टाचार नहि केने सेहो निष्कर्ष निकालैत समिति प्रतिवेदन सार्वजनिक कयने छै। ई कार्यालय के विषय में आर्थिक वर्ष 2077-78 के महालेखा परीक्षक के प्रतिवेदन बमोजिम कार्रवाई हेबाक कोनो कैफियत नहि देखल गेल कहल गेल छै। संस्थागत सुशासन सम्बन्धमा प्राप्त राय प्रतिक्रिया तथा 2077-78 को महालेखा परीक्षणको प्रतिवेदन बमोजिम कारवाही हुनुपर्ने कुनै कैफियत उल्लेख भएको देखिँदैन। तहिना चूड़े वन जंगल संरक्षण अभियान के संयोजक सुनील यादव लगायत अभियानी सब ऊपर लगाओल गेल मुद्दा फिर्ता के लेल प्रदेश सरकार के सिफारिश करबाक आ पर्यावरण शहीद दिलीप महतो के परिवार में से एक गोटे के सरकारी रोजगारी के लेल यथाशीघ्र प्रयास करबाक सेहो प्रतिवेदन में लिखल छै। सबैजना त्यो कार्यक्रम त्यहीँ राख्यो। लगभग थुप्रै हजारौँ मान्छेको उपस्थितिमा त्यहाँ हामीले वृक्षारोपण गऱ्यौँ। अहिले पार्क बनाइसकेका छौँ, फेरि पनि त्यहाँ बजेट दिएका छौँ, त्यो हामी गर्दैछौँ त्यहाँ। अब पर्यावरण शहीदै घोषणा गर्ने हिसाबले अस्ति पनि क्याबिनेटमा कुरा हुँदा ल ठिक छ, तपाईँहरू आफ्नो प्रक्रिया गर्नुहोस्, हामीले सरकारले जे गर्नुपर्छ हामीले गरौँला भन्नुभएको छ। आवश्यक समयमा उसको परिवारका मान्छेलाई रोजगारी दिने सवालमा पनि हामीले एकदम गम्भीर रूपमा सल्लाह गरेका छौँ। अहिले कार्यालयहरू खुल्दैछ, नयाँ कार्यालयहरू हामी महत्त्व दिएर एउटा परिवारको मान्छेलाई त्यसमा रोजगारी पनि दिने यसमा पनि भनेका छौँ र एकदम इमान्दारीपूर्वक त्यसमा मलाई लाग्छ यो मन्त्रालय अगाडि बढ्छ। मलाई विश्वास छ कि अब त्यसमा कुनै खासै दुविधा रहनुपर्ने आवश्यकता छैन। तहिना पर्यावरण शहीद दिलीप महतो के नाम में स्मृति पार्क तथा शालिक निर्माणक लेल आर्थिक वर्ष 2078-79 में 20 लाख बजेट विनियोजन भेल में से 16 लाख से बेसी के काज सम्पन्न भेल सेहो जानकारी देल गेल अछि। संगे आर्थिक वर्ष 2079-80 के लेल 15 लाख बजेट विनियोजन कयल गेल सेहो जानकारी देल गेल छै। तहिना चुरे क्षेत्र के प्राकृतिक स्रोत सभक दोहन नियंत्रणक लेल स्थानीयता आ संबंधित निकाय संग समन्वय क क गलत काज में संलग्न के कार्रवाई के दायरा में आनबाक कहल गेल छै। एम्हर चुरे वन जंगल संरक्षण अभियान के संयोजक सुनील यादव छानबीन समिति आने प्रतिवेदन प्रति असंतुष्टि जनौलनि अछि। मांग हमसब प्रश्न से उठेलकै, ओ नहि समेटलकै, ओकर प्रश्न जवाब नहि देल गेल। जैसे मारुति सीमेंट के यदि बात कयल जाय तऽ हमनी के रिजल्ट की चाही। मारुति सीमेंट के माथत में जे जागा है वो लीगल तरीका से ओकरा माथत में है कि अनलीगल तरीका से। एक तऽ मारुति सीमेंट लीगल तरीका से वो जागा ग्रहण कर। अब रहलकै दोसर, यदि जे व्यक्ति सुकुम्बासी आयोग से जागा अपना नाम पकड़लकै तो उ व्यक्ति वास्तव में सुकुम्बासी रहलै कि नहीं रहलै, ई चीज आबैके चाही। तऽ ई चीज नहि आबि सकलकै। ओकरा बादमे वन डिवीजन वन कार्यालयमे जे भ्रष्टाचारके विषय सब छै ओकर भी स्पष्ट रूपसँ धारणा नहि आबि सकलै। एहि वजहसँ हमसब एहि प्रतिवेदनके मानैके लेल तैयार नहि छी। मंत्रालय 2078 साल भादो 20 गते वन मंत्रालय के उपसचिव के संयोजकत्व में 7 सदस्यीय छानबीन समिति गठन कयने छल। मीटर ब्याजी आरोपित विरुद्ध 400 से बेसी पीड़ित सब निवेदन देलक अछि। सरकार आरोपी विरुद्ध निवेदन देवा आह्वान केला बाद सरलाही में 427 पीड़ित सब मीटर ब्याज विरुद्ध निवेदन देने अछि। सरकार कयने आह्वान बाद सरलाही में विभिन्न समय में मीटर ब्याजी से पीड़ित भेल 427 गोटे निवेदन देने प्रमुख जिलाधिकारी थानेश्वर गौतम जानकारी देलनि अछि। जिला में मुख्यतः मीटर ब्याजी आरोपित में श्याम कृष्ण शाह, रामबाबू राय आ संजय शाह रोनियार के नाम पहिने से चर्चा में रहल छल। पछिला समय इंदल राय, रामस्वरूप राय आ रामचंद्र राय लगायत के नाम में सेहो निवेदन आयल जिला प्रहरी कार्यालय जानकारी देलक अछि। जिला प्रशासन कार्यालय जानकारी देलक अछि। आरोपी में से ब्रह्मपुरी गांवपालिका वडा नंबर 2 के त्रिभुवन नगर निवासी संजय अखन जिला प्रहरी कार्यालय के हिरासत में रहल छै आर आरोपी फरार रहल प्रहरी जानकारी देलक अछि। नेकपा एमाले आसन्न संघीय आ प्रदेश तहक निर्वाचन स्वतंत्र, निष्पक्ष आ धाधली रहित तरीका से सम्पन्न कर सरकार के आग्रह कयने छै। बुध दिन प्रधानमंत्री शेरबहादुर देउवा संग भेंट करैत एमाले अध्यक्ष केपी शर्मा ओली आसन्न संघीय आ प्रदेश तहक निर्वाचन में सत्ता के दुरुपयोग भ सकबा कहैत आशंका व्यक्त कयलनि। भेंटक क्रम में अध्यक्ष ओली निर्वाचन स्वतंत्र, निष्पक्ष, धाधली रहित आ भय रहित तरीका से सम्पन्न कर प्रधानमंत्री के आग्रह कयने भेंट में सहभागी एमाले उपाध्यक्ष विष्णु प्रसाद पौडेल जानकारी देलनि। विश्वास गर्न सकिने स्थिति छैन। निकट विगतमा सम्पन्न भएको स्थानीय तहको निर्वाचनमा पनि सत्ताको ज्यादती सर्वत्र देखिएकै हो र अहिले पनि आगामी निर्वाचनमा पनि सत्ताको दुरुपयोग हुन सक्ने त्यो आशंका गर्ने आधारहरू छन्। त्यसले गर्दा हामीले मुख्य रूपले स्वतन्त्र, निष्पक्ष, धाँधली रहित, भयरहित निर्वाचन सम्पन्न हुनुपर्छ र यो निर्वाचनमा दलहरूका बिचमा, आस्थाहरूका बिचमा स्वच्छ र स्वस्थ प्रतिस्पर्धा हुनुपर्छ र यस प्रश्नमा कहीँनेरि पनि अन्यथा भयो भने नेकपा एमाले कडा प्रतिवादमा उत्रिन्छ। लोकतन्त्रको रक्षाका निम्ति, स्वतन्त्र निर्वाचनको रक्षाका निम्ति एमाले कडा प्रतिवादमा उत्रिन्छ भनेर हामीले अग्रिम जानकारी दिएका, त्यो वार्निङ गरेका छौँ। पहिलो कुरा, एमाले अध्यक्ष ओली प्रधानमंत्री देउवा के भेट उपाध्यक्ष विष्णु प्रसाद पौडेल आ सुभाष चंद्र नेवांग सहित प्रधानमंत्री निवास बालुवाटार पहुंचल छलथि। भेंट में प्रधानमंत्री देउवा के संगे संचार तथा सूचना प्रविधि मंत्री ज्ञानेन्द्र बहादुर कार्की सेहो सहभागी भेल छलथि। भेंटवार्ता के क्रम में एमाले सत्तारूढ़ गठबंधन नागरिकता विधेयक के जहिना के तहिना फेर से राष्ट्रपति समक्ष पहुंचेबाक निर्णय केने कहैत एहि प्रति आपत्ति जनौलक अछि। अस्ति जुन ढङ्गले चाहिँ नागरिकता विधेयक पास गरिएको छ त्यो त्यसप्रति हाम्रो गम्भीर आपत्ति हो। सम्माननीय राष्ट्रपतिज्यूले संविधान सम्मत ढङ्गले पुनर्विचार गर्नका निम्ति पठाइसकेपछि सत्तारूढ दलका चाहिँ नेताहरूले, संसदभन्दा बाहिर रहेका नेताहरूले समेत एक ठाउँमा बसेर जुन ढङ्गको मसल प्रदर्शन उहाँहरूले गर्नुभयो, गैर सांसदहरू समेत बसेर, संसद भवनभन्दा बाहिर गैर सांसदहरू समेत बसेर राष्ट्रपतिको चाहिँ के भनेदेखि आग्रहलाई चाहिँ अस्वीकार गर्ने, हुबहु पास गर्ने भनेर चाहिँ संसदभन्दा बाहिर जे जस्तो हरकत प्रदर्शित गरियो र राष्ट्रपतिलाई सम्मानित राष्ट्रपतिलाई जुन ढङ्गले अपमानित गर्ने काम गरेको छ, यो गम्भीर विषय हो। यो कन्टेन्टको दृष्टिकोणले राष्ट्रहित विपरीत छ। तहिना सरकार प्रतिनिधि सभा में प्रस्तुत कयने बेपत्ता कयल गेल व्यक्ति के छानबीन, सत्य निरूपण तथा मेल मिलाप आयोग तेसर संशोधन विधेयक 2079 प्रति सेहो एमाले विरोध जनौलक अछि। तहिना प्रधानमंत्री संग के भेंट वार्ता के क्रम में एमाले नेता सब देश में अनियमितता, भ्रष्टाचार आ महंगाई सब बढ़ि रहल कहैत एहि के नियंत्रणक लेल प्रभावकारी कदम उठाबऽ अनुरोध कयने छल। नेकपा एकीकृत समाजवादी बृहस्पति दिन पार्टी पुनर्गठन दिवस मनाबऽ लागल छै। एकीकृत समाजवादी निर्वाचन आयोग से पार्टी दर्ता प्रमाण पत्र पौने दिन भादो 9 गते के पार्टी पुनर्गठन दिवस के रूप में मनाबऽ लागल छै। पौरका साल नेकपा एमाले से विभाजन भऽ कऽ माधव कुमार नेपाल नेतृत्व में भादो 2 गते निर्वाचन आयोग में दल दर्ता के लेल निवेदन देल गेला बाद भादो 9 गते पार्टी दर्ता प्रमाण पत्र पौने छल। बुध दिन पार्टी कार्यालय में पत्रकार सम्मेलन करैत एकीकृत समाजवादी के प्रवक्ता जगन्नाथ खतिवड़ा बृहस्पति दिन पुनर्गठन दिवस मनाबऽ लागल जानकारी देलनि। ओ अपना सभक पार्टी पुनर्गठन पश्चात पहिल परिणाम प्रतिगमनकारी एमाले के झुंड के सत्ता से हटौने आ लोकतांत्रिक शक्ति के एक ठाम में उठा कऽ संविधान बचौने बतौलनि। हामीले गरेको त्यही प्रयासका कारणले आउँदो मङ्सिर 4 गते देशभर आम निर्वाचन र प्रदेश सभाहरूको निर्वाचन हुँदैछ। त्यही स्थायित्वको परिणाम यही हो। स्थायित्व भन्नाले 5 वर्ष संसदको कार्यकाल टिक्नु पर्थ्यो, त्यो 5 वर्ष हामीले पुर्याएका छौँ। यसबीचमा हामीले देशैभरि आफ्नो सङ्गठन विस्तार गरेका छौँ। अहिले यति बेला 2 लाखभन्दा बढी व्यक्तिहरू हाम्रो पार्टीका विभिन्न कमिटीहरूमा सङ्गठित भइसकेका छन्। लगभग हामीले 5 लाख सदस्यता विस्तार गरिसकेका छौँ। हामीसँग अहिले आफ्नो रेकर्डमा 3.5 लाखभन्दा बढी सदस्यहरू रेकर्डेड भएको देखिन्छ। कतिपय रेकर्ड आउने क्रम जारी छ। लगभग 5000भन्दा माथि वडाहरूमा हाम्रा वडा कमिटीहरू विस्तार भइसकेका छन्। कलम चुनाव चिन्हले देशव्यापी रूपमा व्यापकता प्राप्त गरेको छ र कलम चुनाव चिन्ह चिनाउनका निम्ति धेरै मेहनत गर्नु नपर्ने। ओ पार्टी अखन धरि 5 लाख सदस्यता वितरण क चुकल बतौलनि। 2 लाख से बेसी सदस्य पार्टी के विभिन्न कमिटी में आबद्ध भ चुकल सेहो ओ जानकारी देलनि। तहिना पार्टी के निर्वाचन चिन्ह कमल के व्यापक प्रचार प्रसार भ रहल सेहो ओ बतौलनि अछि। महाभियोग सिफारिश समिति निलंबित प्रधान न्यायाधीश चलेन्द्र शमशेर जबड़ा के बयानक लेल बजौलक अछि। बुध दिन सिंहदरबार में बैसल समिति के बैसार निलंबित प्रधान न्यायाधीश जबड़ा के बयानक लेल भादो 15 गते 11 बजे बजेबाक निर्णय कयने छै। बैसार बाद निर्णय सुनबैत समिति के सभापति राम बहादुर बिष्ट एहि बातक जानकारी देलनि अछि। ओ समिति के बैसार द्वारा समिति के आंतरिक कार्यविधि संशोधन सहित स्वीकृति कयल गेल सेहो बतौलनि। कार्यविधि स्वीकृति गरिएको छ, संशोधन सहित स्वीकृति गरिएको छ। दोस्रो, समितिको कार्यतालिका आगामी बैठकमा कार्यतालिकालाई पारित परिमार्जन सहित स्वीकृति गरिएको छ। प्रधान न्यायाधीश चलेन्द्र शमशेर जबरालाई मिति 79/5/15 गते 11 बजे सोधपुछ बयानको लागि बोलाउने निर्णय गरियो। बैठक समिति के कार्यतालिका के सेहो परिमार्जन सहित स्वीकृत कयने छै। राष्ट्रिय सभा के अध्यक्ष गणेश प्रसाद तिमिल्सिना सरकार चाहला पर जल्दिए निजामती सेवा ऐन बनबाक बतौलनि अछि। बुध दिन संहिता कार्यान्वयन अध्ययन तथा अनुगमन संसदीय विशेष समिति के प्रदेश 1 में आयोजित परामर्श कार्यक्रम में अध्यक्ष तिमिल्सिना एना बतौलनि अछि। ओ निजामती सेवा ऐन जल्दिए बनाओल जेबाक बाद अधिकांश प्रदेश में बेसी उठि रहल कहैत सरकार अखने निजामती सेवा ऐन विधेयक राष्ट्रिय सभा में अनला पर नया निर्वाचित प्रतिनिधि सभा से शीत अधिवेशन से पास भऽ कऽ ऐन बनि सकबाक बतौलनि। ओ सरकार अखन विधेयक पेश नहि केला पर अखन धरि के मेहनत शून्य में परिणत हेबाक सेहो बतौलनि। जस्तै नै एउटा निजामती सेवा ऐनलाई अध्ययन गर्न कति लाग्छ, त्यो कुनै रामायण महाभारतको ठेली पढे जस्तो त होइन नि। कति पेजको होला त्यो, के होला, त्यो पनि कानुनमा पुगिसकेपछि राजनीतिक तहले गर्ने कुरा, स्वयं उठान गर्ने त्यो निजामती क्षेत्रको गर्ने चाहिँ सामान्य प्रशासन मन्त्रालयले मेहनत गरेर ड्राफ्ट गर्न त्यहाँ समय लाग्यो होला, तर कानुनको नजरमा ठिक छ कि छैन त्यति हेर्न जाने ठाउँमा अब यो त हप्तौँ होइन महिना दिन लाग्ने भइसक्यो, त्यहाँ गएर आउँदैन। अनि तपाईँहरू यहाँ आएन भन्नुहोस्, तपाईँ जस्तै अर्को त्यहाँ भएको समकक्षीले चाहिँ त्यो कुरा छिटो गरेर ए यो काम छिटो गर भने त्यो एक हप्ता बढी लाग्यो भने नभए 2-3 दिनमै सकिने कुरा छ त्यो। अनि राय दिएर पठाए हुँदैन, आएको छैन। अब यति यति हाउस सकियो भने त्यो कहाँबाट आउँछ? अध्यक्ष तिमिल्सिना देश के कोना ऊपर उठेबाक विषय में कर्मचारी तंत्र से सोचल जेबाक सेहो बतौने छलथि। प्रदेश के मुख्यमंत्री राजेंद्र कुमार राय प्रदेशक एकल अधिकार कार्यान्वयन कर संघीय सरकारक अनुमति लेबऽ पड़लासँ काज कर कठिनाई भऽ रहल बतौलनि अछि। ओ प्रदेश प्रहरी लगायतक एकल अधिकार प्रदेशक भेलोपर कतेको एकल अधिकार केंद्र सरकार माथर राखल गेलासँ कार्य सम्पादन में कठिनाई भऽ रहल बतौलनि। मुख्यमंत्री राय प्रदेश प्रहरी भवन बनेबाक योजना बजट में आगा घुसका कऽ आचार संहिता समेत लागू भऽ चुकलो पर संघ सरकार के स्वीकृति नहि मिललासँ काम आगा बढ़ा नहि सकल उपराग कयलनि। यो प्रदेश संरचना भएको भए आज हाम्रा यी सोलुखुम्बु ताप्लेजुङले पिच बाटो देख्नको लागि अरू कैयौँ दशक पर्खिनु पर्थ्यो होला, तर हामीले यो प्रदेशमा सबै निर्वाचन क्षेत्रमा पक्की सडकको कार्यक्रम गरेका छौँ, ठुला ठुला पिचका कार्यक्रम गरेका छौँ, सयौँ पक्की पुलहरू हामीले बनाएका छौँ, सयौँ सयौँ भवनहरू हामीले बनाएका छौँ। कबड हलका भवनदेखि लिएर संसद भवनदेखि लिएर सामुदायिक भवनदेखि लिएर झोलङ्गे पुल हजारौँ सङ्ख्यामा हामी बनाइरहेका छौँ। अब समीक्षा कसरी गर्ने? समीक्षा त सही ढङ्गले हुनुपर्छ भन्ने कुरा म निवेदन गर्न चाहन्छु र सङ्घको नेतृत्वलाई, केन्द्रीय नेतृत्वलाई, सङ्घ सरकारलाई त भन्नुपर्ने, आफै अधिकार र बजेट चाहिँ मुठ्याएर निम्छरो बनाउने चाहिँ प्रदेश सरकारलाई, स्थानीय निकायलाई, अनि आफै गरेन भनेर चाहिँ आलोचना गर्ने, यस्तो पनि हुनसक्छ। मुख्यमंत्री राय खरीदार लगायतक कर्मचारी के सरुआ में समेत मंत्री के हस्तक्षेप हेबाक बाद सिद्धांतः गलत नहीं भेल बतौलनि। राजनीति के सहयोग करऽ लेल कर्मचारी संगठन के जन्म भेल कहैत मुख्यमंत्री राय ई स्वाभाविक प्रक्रिया भेल सेहो बतौलनि। कल्पना पनि छैन, चारवटा विषयमा हुइप लाग्ने भन्ने जुन मान्यता छ त्यो भित्र यो विषय पर्दैन। तेस्रो, नेताले आफूले चाहिँ नसकेर तल चाहिँ यो पठाउने, अनि अहिले पछाडि बसेर चाहिँ अर्काको कानमा चाहिँ बन्दुक राखेर चाहिँ पड्काउनु खोज्ने, यस्तो इमोरल कुरा पनि गर्ने। तपाईँहरूलाई चाहिएको थियो भने के चाहिएको थियो त्यही बेला घोषणा गर्दा हुँदैन थियो। प्रदेश में 5टा मंत्रालय में एखनो सचिव खाली रहल कहैत केंद्र सरकार कहिया भेजत आ पद पूर्ति हेबाक आस में अपना सब बैसल बतौने छलथि। प्रदेश एक के प्रदेश सचिव सब प्रदेश आ स्थानीय तह में बेसी कर्मचारी नहीं भेलासँ काज कर कठिनाई भेल बतौलनि अछि। बुधदिन संहिता कार्यान्वयन अध्ययन तथा अनुगमन संसदीय विशेष समिति के प्रदेश एक में आयोजित परामर्श कार्यक्रम में ओ सब एना बतौलक अछि। प्रदेश सचिव सब संहिता के राजनीतिकरण कयल जेबा में दलीकरण कयल गेल आरोप समेत लगौलक अछि। ओ सब केंद्र सरकारक मुँह ताकलासँ कतेक कानून निर्माण होबऽ नहि सकल बतौलक अछि। ओ सब प्रदेश अपने में आत्मनिर्भर भेला पर संहिता सफल हेबाक बतौलक। कार्यक्रम में प्रदेश सभा एक के सचिव गोपाल प्रसाद पराजुली प्रदेश सरकारक काम कानून बनेबाक आ सरकार संचालन करबाक भेलासँ कामे नहि भेल कह नहि मिलबाक बतौलनि। किसिमले अनुभव गरेको कुरा मैले यहाँ सेयर गरेँ। पछाडि पनि सरहरूका कुराहरू यहाँ राम्रा एकदम चाहिँ संहितालाई सबलीकरण गर्नुपर्छ, गरिन्छ भन्ने कुरा आएको छ। एउटै मात्रै मेरो कुरा छ, अब संविधान स्वीकार गर्ने र अस्वीकार गर्ने भोलि चाहिँ अब प्रदेश। तर त्यो कर्मचारीहरू कति पर्सेन्ट इफिसियन्सीमा काम गर्ने, मेरो बुझाइ चाहिँ के छ भन्दाखेरि कर्मचारीले 80-90% 80% एफिसियन्सीमा काम गर्छ। 80% एफिसियन्सीमा काम गर्दाखेरि भएको कर्मचारीलाई पनि लोड पुगेको छैन, कर्मचारी पुगेको छैन। तर 80% एफिसिएन्सीमा काम गर्ने कर्मचारीको लोड चाहिँ पुगेको छैन। अब कर्मचारीको कुरा गर्दाखेरि प्रायः जसो कर्मचारी चाहिँ महिनामा एक हप्ता काठमाडौँबाट सङ्घबाट आएको कर्मचारी चाहिँ महिनामा एक हप्ताको एफिसिएन्सी चाहिँ अलिकति, र कर्मचारी चाहिँ थप्नु चाहिँ पर्छ, तर त्यो सँगसँगै कर्मचारीलाई काम पनि थप्नुपर्ने हुन्छ। अब हाम्रो उद्देश्य कार्यक्रम में प्रदेश के आर्थिक मामिला तथा योजना मंत्रालय के सचिव शिव कुमार कार्की प्रदेश अपने में आत्मनिर्भर भेला पर केंद्र के मुंह ताक नहीं पड़त बतौलन। कार्यक्रम में प्रदेश के खाने पानी तथा सिंचाई मंत्रालय के सचिव नवीन राज सिंह प्रदेश में भेल कर्मचारी के सेहो काम नहीं पुगल बतौलन अछि। कर लगाउने बाहेक अरू एकल अधिकारको कर कुनै पनि छैन। तथापि अब प्राप्त हुने घर जग्गा रजिस्ट्रेसन, यातायात कर लगायतका कर दस्तुरहरू, पर्यटन शुल्क लगायतका कर दस्तुरहरूबाट न्यूनतम राजस्व सङ्कलन हुने गर्दछ। यो प्रदेशको अवस्था हेर्ने हो भने कुल विनियोजन बजेटको 12 कर्मचारी 20% मात्रै काम कर रहल कहैत अखन भेल कर्मचारी सब 100% काज नहीं केने बतौने छलथि। प्रदेश एक के लोक सेवा आयोग के सचिव बाबूराम खतिवड़ा प्रदेश सरकार के जनशक्ति के अभाव भेलो पर आयोग संग जनशक्ति के मांग नहीं केने दावी केलनि अछि। बुध दिन संहिता कार्यान्वयन अध्ययन तथा अनुगमन संसदीय विशेष समिति के प्रदेश एक में आयोजित परामर्श कार्यक्रम में ओ एना बतौलनि अछि। ओ प्रदेश एक में 50% जनशक्ति के अभाव रहल कहैत एहि के परिपूर्ति कर आयोग तैयार रहल बतौलनि। ओ प्रदेश लोक सेवा आयोग दसैँ से पहिने धरि 600 जनशक्ति स्थानीय तह के आपूर्ति कयल जेबाक बतौलनि। ओ संघीय निजामती ऐन के कारण ई समस्या सिर्जना भऽ रहल सेहो बतौलनि। दसैँ अगाडि हामी त्यो जनशक्ति आपूर्ति गर्छौँ, त्यो विशुद्ध स्थानीयमा मात्रै हो। प्रदेश सरकारले अहिलेसम्म एकजना कर्मचारी पनि मलाई चाहियो भनेर भन्नुभएको छैन। अब समस्या कहाँ हो भनेदेखि समस्या उही सङ्घीय निजामती ऐनमै गएर अड्किन्छ। अन्य प्रदेशहरूले प्रदेश निजामती कानुन बनाइसके। सचिव खतिवड़ा अखन कर्मचारी पूर्ण स्वतंत्र भऽ कऽ काज कर नहि सकल सेहो बतौने छलथि। जिला प्रशासन कार्यालय मोरंग के प्रमुख जिलाधिकारी काशीराज दाहाल प्रदेश स्थानीयता में पठावला बजट में प्रदेश सांसद सबके होड़बाजी चलल दावी केलनि अछि। बुध दिन संहिता कार्यान्वयन अध्ययन तथा अनुगमन संसदीय विशेष समिति के प्रदेश एक में आयोजित कार्यक्रम में ओ एना बतौलनि अछि। ओ प्रदेश सँ स्थानीय तह में जायवाला बजट प्रदेश सांसद सबके आदेश में होल्ड होइत आयल सेहो बतौलनि। ओ संहिता नहि भेल अवस्था में संघ सँ टुकड़ा टुकड़ा बजट स्थानीय तह में जेबाक प्रवृत्ति एखनो धरि रहल बतौलनि। म मध्य प्रदेशमा काम गरेर आएँ अर्थ सचिवको रूपमा। प्रदेशबाट जाने जुन चाहिँ राइट छ। जिलाधिकारी दाहाल संघीय निजामती सेवा ऐन एखनो निष्कर्ष में पुग नहि सकनाइ प्रदेश आ स्थानीय तह में कर्मचारी के अभाव भेल बतौलनि। ओ स्थानीय तह के सबलीकरण नहि केला पर चाहल अनुसार के लक्ष्य पूरा कयल नहि जा सकबाक सेहो बतौने छलथि। परसा के ठोरी गाउँपालिका में मोटरसाइकिल दुर्घटना भेला से एक गोटे के मृत्यु भेल छै। वीरगंज महानगरपालिका वडा नंबर 9 के सहायक सचिव जगत दीप बिष्ट के मृत्यु भेल। इलाका प्रहरी कार्यालय ठोरी के प्रहरी निरीक्षक शंकर श्रेष्ठ जानकारी देलनि। प्रहरी निरीक्षक श्रेष्ठ के अनुसार ठोरी वडा नंबर 30 शिकारी बास में परिवारजन के भेंट कर घुरैत काल हुनक मोटरसाइकिल उल्टल छल। हुलाकी सड़क से 200 मीटर उत्तर कच्ची सड़क में बुध दिन मोटरसाइकिल दुर्घटना भेला से हुनक घटनास्थल में मृत्यु भेल। इलाका प्रहरी कार्यालय जानकारी देलक अछि। वडा नंबर 9 के सचिव मुकेश गुप्ता के अनुसार परिवारजन के मृत्यु भेल कहि कऽ छुट्टी लऽ कऽ गेल सहायक सचिव बिष्ट के दुर्घटना में पड़ि कऽ मृत्यु भेल खबर आयल जानकारी देलनि अछि। पछिला 24 घंटा में नेपाल में और 487 गोटे में कोरोना संक्रमण पुष्टि भेल छै। स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय के अनुसार देशभरि कयल गेल 1806 पीसीआर परीक्षण में 242 गोटे आ 2371 एंटीजन परीक्षण में 245 गोटे में कोरोना संक्रमण पुष्टि भेल छै। तहिना पछिला 24 घंटा में कोरोना के कारण और 1 गोटे के मृत्यु भेल छै। 164 गोटे संक्रमित ठीक भेल छै। अखन नेपाल में 4298 सक्रिय संक्रमित रहल छै। सरकार विराटनगर आ सिमरा में सेहो सामाजिक सुरक्षा कोष के शाखा कार्यालय स्थापना कयने छै। श्रम रोजगार तथा सामाजिक सुरक्षा मंत्री शेरबहादुर कुंवर बुधदिन मंत्रालय में कार्यक्रम क कऽ ई दुनू ठाम में स्थापना कयल गेल शाखा कार्यालय सबके उद्घाटन कयलनि अछि। संघीयता के भावना अनुसार सामाजिक सुरक्षा कोष के गतिशील बनाबऽ के लेल ई कार्यालय के स्थापना आ सेवा शुभारंभ सेहो कयल गेल मंत्री कुंवर जानकारी देलनि। महासचिव लगायत अन्य पदाधिकारीज्यूहरू कर्ताहरूलाई पनि यसै कार्यक्रम मार्फत आग्रह गर्न चाहन्छु। हामी सामाजिक सुरक्षा कोषमा सबै आबद्ध हौँ। सामाजिक सुरक्षा कोषमा आबद्ध हुनको लागि पनि आग्रह गर्न चाहन्छु। कतिपय रोजगारदाताहरू, कतिपय घोषित क्षेत्रहरू पनि सामाजिक सुरक्षा कोषमा आबद्धता नभएको हामीले देखेका छौँ। अघि पनि जी के अरे जेटियुसिसीका महासचिवले पनि भनिसक्नुभयो। मंत्री कुंवर योगदानकर्ता आ रोजगारदाता सबक सेवा के सहज बनाव सरकार आवश्यकता अनुसार देशक और जिला सब में सेवा सामाजिक सुरक्षा कोषक शाखा कार्यालय स्थापना करबाक योजना तय केने बतौलनि। कार्यक्रम में श्रम रोजगार तथा सामाजिक सुरक्षा मंत्रालय के सचिव एक नारायण अर्याल श्रमिक सभक समीप रहि कऽ सेवा प्रदान करऽ लेल कोषक दूटा शाखा कार्यालय स्थापना कयल गेल बतौलनि। र एउटा गोरेटो हो यो शाखा कार्यालय खोल्ने भनेको। र यो ती सँगसँगै हामीले आज बिहान मात्रै अर्को एउटा सञ्चालय समितिको बैठकबाट निर्णय पनि गरिसकेका छौँ। भैरवा र नेपालगञ्जमा चाहिँ सम्पर्क कार्यालय बुटोल, यो नेपालगञ्ज र बुटोलमा सम्पर्क कार्यालय राख्ने भन्ने छ। त्यसमा चाहिँ श्रम कार्यालयकै बिल्डिङबाट चाहिँ कार्यक्रम में कोषक कार्यकारी निर्देशक कपिल मणि गेवाली कोषक काम के प्रभावकारी बनबैत शाखा कार्यालय खोलबाक व्यवस्था क देने मंत्री कुंवर आ सचिव अर्याल प्रति आभार व्यक्त केने छलथि। प्रतिनिधि सभा अंतर्गत के कृषि सहकारी तथा प्राकृतिक स्रोत समिति तनहु जल विद्युत आयोजना आ रहु गंगा जल विद्युत आयोजना के स्थलगत अनुगमन प्रतिवेदन देने सुझाव तत्काल कार्यान्वयन कर सरकार के निर्देशन देलक अछि। बुधदिन समिति तनहु जल विद्युत आयोजना आ रघु गंगा जल विद्युत आयोजना के विषय में विद्युत प्राधिकरण आ ऊर्जा मंत्रालय संग केने परामर्श पश्चात समिति सभापति पूर्ण कुमारी सुवेदी एहन निर्देशन देलनि अछि। ओ दुनू आयोजना के समिति स्थलगत अनुगमन क कऽ प्रतिवेदन में देने सुझाव आ समस्या तत्काल समाधान कर मंत्रालय के निर्देशन देलनि अछि। समिति अंतर मंत्रालय अंतर्गत अर्थ, वन, ऊर्जा मंत्रालय समेत के दुनू आयोजना के समस्या के विषय में जानकारी दऽ कऽ समस्या समाधान कर निर्देशन देने अछि। त्यो शालिग्रामको पनि संरक्षण गर्ने, निर्माण सामग्रीलाई पनि सदुपयोग गर्ने, त्यो गर्दा राम्रो हुन्छ भन्ने सुझावहरू दिएको छ। र अर्को एउटा एक्सिम ब्याङ्कको ऋण सहयोगको विषयमा पनि यहाँ समस्या देखिएको रहेछ। त्यो अर्थ मन्त्रालयमा यसको जानकारी हामी गराउँछौँ। त्यसमा अनुकूल र सहज तरिकाले प्रोजेक्टलाई सरल सहज बनाएर छिटो सम्पन्न गर्ने, कमभन्दा कम लागतमा सम्पन्न गर्ने, छिटोभन्दा छिटो सम्पन्न गर्ने भन्ने विषयमा ध्यान। सभापति सुवेदी सब मंत्रालय सब समिति द्वारा देल गेल निर्देशन पालना क कऽ समिति के सहयोग करबाक आशा रहल बतौलक अछि। ऊर्जा जलस्रोत तथा सिंचाई मंत्रालय के सचिव सुशील चंद्र तिवारी जल विद्युत क्षेत्र में ट्रांसमिशन लाइन निर्माण में सरकार आने वन ऐन समस्या देने बतौलनि अछि। बुध दिन प्रतिनिधि सभा अंतर्गत के कृषि सहकारी तथा प्राकृतिक स्रोत समिति में तनहु जल विद्युत आयोजना आ रघु गंगा जल विद्युत आयोजना के संबंध में भेल परामर्श में सचिव तिवारी एना बतौलनि। ओ विद्युत सप्लाई के लेल ट्रांसमिशन लाइन बनौला पर प्रशस्त जमीन आवश्यक हेबाक बतौलनि। सचिव तिवारी सरकार हाल में अन्य वनक जमीन प्राप्ति वन नियमावली में कोनो आयोजना वनक जमीन प्रयोग केला पर जमीनक बदला जमीन देल जेबाक प्रावधान राखल गेला सँ कठिनाई भऽ रहल बतौलनि। मार्फत लानुपर्ने र एक ठाउँबाट धेरै टाढासम्म लानुपर्ने अवस्था हुनाले हाम्रो जुन नीतिगत व्यवस्था छ, अब जस्तो अब जग्गाहरू प्राप्त गर्ने, विशेष गरेर वनको जग्गाहरू प्राप्त गर्दाखेरि पछिल्लो समयमा जुन खालको वन ऐन र नियमावली आएको छ त्यसले गर्दाखेरि कुनै पनि आयोजनालाई कुनै पनि वनको जग्गा चाहिन्छ भने त्यसको लागि वन जग्गाको सट्टा जग्गा नै उपलब्ध गराउनुपर्छ भन्ने किसिमको एउटा प्रावधान राखिएको छ। त्यसले गर्दाखेरि थप जटिलता प्रदान गरेको छ, किनभने वनलाई उपलब्ध हुँदाखेरि त्यस्तो खालको जग्गा प्राप्त आयोजनाको लागि जग्गा प्राप्त गर्न धेरै कठिनाइ छ भने वनको लागि फेरि कहाँ खोज्न जाने भनेर एउटा तहिना परामर्शमे सांसद दिव्यमणि राजभण्डारी ट्रांसमिशन लाइनक जमीन मुआवजा के नीतिगत व्यवस्था कयल जेबाक बतौलनि। भारत सरकार संग परामर्श क कऽ आगाँ नहि बढ़ला पर दुनू आयोजना मे विलम्ब भऽ कऽ लागत बढ़ि जेबाक सेहो बतौलनि। सक्छौँ, बढी वृक्षारोपण गर्न सक्छौँ। त्यस कारण कुनै आयोजनालाई कुनै जग्गा दिइन्छ भने त्यसको सट्टामा हामीले यो यो क्षेत्रलाई हामीले चाहिँ वनको रूपमा विकास गर्नुपर्छ भनेर उहाँले नीतिगत योजनाबद्ध रूपमा गर्नुभयो भने ठिक छ। आयोजनाले कतिपय त्यो बाबत कतिपय लाग्ने रकम हो के हो कसो, आखिर आयोजनाको रकम भनेको नेपाल सरकारको रकम हो, वनले गर्ने पनि रेकमेन्ड सरकार हो। त्यस कारण एउटा निकायबाट अर्को निकायमा रकम जानुभन्दा बरु वन क्षेत्रमा हामीले कति आवश्यक पर्छ त्यसको लागि भनेर वनलाई नै उपलब्ध गराइदियो भने त्यसपछि आयोजनालाई चाहिँ अलिकति प्रभावको रूपमा अगाडि बढाउन सकिन्छ। अन्यथा के हो भने आयोजनाले वनको परामर्शमे अधिकांश सांसद सब तनहु आ रहु गंगा जलविद्युत आयोजना निर्माण कार्य विलम्ब कर नहि हेबाक बतौने छल। नेपाल विद्युत प्राधिकरण के कार्यकारी निर्देशक कुलमान घिसिङ नेपालक जलविद्युत महगा भेला पर भारत आ बांग्लादेश में निर्यात नहि हेबाक बतौलनि अछि। बुधदिन प्रतिनिधि सभा अंतर्गत के कृषि सहकारी तथा प्राकृतिक स्रोत समिति तनहु जलविद्युत आयोजना आ रहु गंगा जलविद्युत आयोजना के संबंध में भेल परामर्श में एना बतौलनि अछि। ओ पछिला समय जलविद्युत आयोजना बनेबाक क्रम में सरकारक नीति नियम के कारण परियोजना महग होइत गेल बतौलनि। निर्देशक घिसिङ जलविद्युत आयोजना निर्माण केला पर प्राकृतिक स्रोत प्रयोग कर नहि मिलबाक, वनक जमीन प्राप्ति में अरबों रुपैया आयोजना से खर्च कयल जेबाक भेला से आयोजना के लागत बढ़ैत विद्युत महग हेबाक बतौलनि। इन्डियाको भन्दा महँगो भयो भने किन किन्छ र, किन्दैन नि। त्यो भएको हुनाले त्यो सस्तो बनाउने महँगो बनाउने हाम्रै एक्टिभिटिजले गरिरहेछ। हुनाले अब तनहुकै कुरा गर्दाखेरि 50 अरबको प्रोजेक्ट, अब करिब 3 अरब त मैले वन र उसलाई नै सरकारी जग्गालाई नै तिर्नु पर्यो, 3 अरब होइन। अब त्यसपछि प्राइभेट ल्यान्डको अर्को 3 अरब, 6 अरब। अब सरकारकै जग्गाको लागि मैले 3 अरब भनेको 6% पर्दो रहेछ। घिसिङ प्राकृतिक स्रोत प्रयोग केला पर मात्रै जलविद्युत सस्ता हेबा कहैत स्रोत सभक प्रयोग करबाक नीति आवश्यक रहल बतौलनि। घिसिङ परियोजना बनेबाक स्थान में भेल स्रोतक आवश्यकता अनुसार प्रयोग केला पर मात्रै एहिसँ पैसा अयबाक दावी केने छलथि। नेपाली बजार में किछु दिन से निरंतर रूप में घटल सोन चांदी के मोल बुध दिन से बढ़ल अछि। नेपाल सोन चांदी व्यवसायी महासंघ के अनुसार बुध दिन छापावाल सोन प्रति तोला 95,300 रुपैया आ तेजाबी सोन प्रति तोला 94,800 रुपैया में कारोबार भेल छै। ई मोल अगिला दिन के तुलना में प्रति तोला 300 रुपैया बढ़ल छै। मंगल दिन छापावाल सोन प्रति तोला 95,000 रुपैया आ तेजाबी सोन प्रति तोला 94,500 रुपैया में कारोबार भेल छल। तहिना बुध दिन चानी के मोल सेहो बढ़ल छै। बुध दिन चानी प्रति तोला 1165 रुपैया में कारोबार भेल छै। मंगल दिन चानी के प्रति तोला 1160 रुपैया में कारोबार भेल छल। मंगल दिन के तुलना में बुध दिन चानी प्रति तोला 5 रुपैया बढ़ल छै। आब खेल समाचार। नेपाली राष्ट्रिय फुटबॉल टीम के गोलकीपर किरण कुमार चेमजोङ, मुख्य प्रशिक्षक अब्दुल्ला अल मुतायरी नेपाली फुटबॉल टोली के बिगाड़ देने आरोप लगौलनि अछि। बुध दिन बांग्लादेश विरुद्ध आयोजना होबला अंतर्राष्ट्रीय मैत्रीपूर्ण फुटबॉल खेल के लेल अभ्यास के क्रम में संचारकर्मी संग बात करैत गोलकीपर चेमजोङ राष्ट्र के लेल खेलवाला खिलाड़ी के छोड़िकऽ एन्फा क्षणिक समय के लेल आवाला प्रशिक्षक के बात सुनला से पूरा फुटबॉल टीम में दूरी आयल टिप्पणी केलनि। 14 वर्ष धरि निरंतर रूप में राष्ट्रीय फुटबॉल टीम में खेलने चेमजोङ सहित के 10 खिलाड़ी सेवा सुविधा के लेल मांग करैत काल प्रशिक्षक अल मुतायरी आ खिलाड़ी बीच विवाद भेल छल। अब पर्सनली उहाँले आउट गरेर चाहिँ मलाई दुःख लागेको थिएन होइन, तर मलाई एउटा मात्रै दुःख लागेको थियो, हामीले त रिप्रेजेन्ट कन्ट्रीको लागि गरेको नि त, कोच भनेको त आउने जाने गर्छ, उहाँ भनेर अर्को कन्ट्रीबाट आउनुभएको, हाम्रो देशको लागि त क्षणिक रूपमा आउनुभएको होला, उहाँले फुटबल डेभलप गराउनुको लागि त आउनुभएको हो, तर एउटा टिमै बिगारेर त्यसरी चाहिँ नहुने गर्नु नहुने हो। र मेरो रिजनमा त झन् वर्स नै थियो होइन। अब तर कति म चाहिँ के सोचेको थिएँ भने I was expecting कि कमसेकम मिडियाहरूले त यो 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 यसको बारेमा, यो विषयको बारेमा उहाँलाई क्वेसन गर्नुहुन्छ, खोज्नुहुन्छ। तत्कालक लेल नेपाल में फुटबॉल गतिविधि नहीं भेल अवस्था में नेपाली टोली आसिन में बांग्लादेश संग मैत्रीपूर्ण खेल खेल लागल छै। यह मैत्रीपूर्ण खेल के लेल नेपाली टोली के गोलकीपर किरण चेमजोङ सेहो टोली में समावेश छै। त पनि थियो होइन, कन्टिन्युस 14 इयर्स एउटा रेस्ट नै पाएको थिएन। मेरो लागि त्यस्तै एउटा त्यस्तै भइदियो समय होइन, त्यो एउटा एक्सेप्टेबल पनि थिएन। अब एउटा रेस्ट जस्तो भयो, अहिले म रेस्ट सकेपछि एउटा ब्याक भएको छु, नर्मलै छ भनौँ। नेसनल टिममा आइसकेपछि अंतर्राष्ट्रीय मैत्रीपूर्ण खेल के लेल पहले सप्ताह अभ्यास नीक भेल सहायक प्रशिक्षक युगल किशोर राय बतौलनि। जोसुकै सिचुएसन पनि हामीले चाहिँ देश भनेपछि अगाडि आउनुपर्छ भन्ने चाहिँ मलाई लाग्छ। एकदम फ्यामिली हुनुहुन्छ तपाईँको, एकदम ग्रुपमा काम गर्ने एउटा टिममा काम गर्ने कोच हुनुहुन्छ, सजिलो छ, अब राम्रो पनि भइरहेछ, इम्प्रुभमेन्ट पनि भइरहेछ। तहिना खेलाडी सुजल श्रेष्ठ अभ्यास में घोड़ापोला से उत्साहित भेल बतौलनि। होइन र ट्रेनिङ अब एक साता भयो होइन, भर्खरै हाम्रो भएको, सो फेरि पनि ग्राउन्डमा फर्केर हामी सबै सँगै एउटा टिममा खेल्नु पाउँदा निकै नै खुसी लागेको छ होइन। फेरि एउटा नयाँ स्टार्ट तरिकाले हामी गइरहेको छौँ। हो, राम्रो खेल्दा खेल्दै कतिजना प्लेयरहरू हामी सबैजना खेल्दा खेल्दै पनि हामी निस्किनु परेको थियो होइन, त्यो त्यो पाटोलाई। प्रशिक्षक प्रदीप हुमागाई किछु नयाँ खेलाड़ी के समावेश क कऽ 40 खिलाड़ी के मौका देने छै। अब अंत में मुख्य समाचार एक बेर फेर सँ। मारुति सीमेंट सरकारी जमीन कब्जा कैने नहि कैने निष्कर्ष बिना प्रदेश सरकारक प्रतिवेदन सार्वजनिक। संघीय आ प्रदेश तहक निर्वाचन स्वतंत्र निष्पक्ष आ धांधली रहित कर सरकार के एमालेक आग्रह। महाभियोग सिफारिश समिति द्वारा निलंबित प्रधान न्यायाधीश जबरा के बयानक लेल बजाओल गेल। पिछला 24 घंटा में नेपाल में और 487 गोटे में कोरोना संक्रमण पुष्टि। आ विराटनगर आ सिमरा में सेहो सामाजिक सुरक्षा कोषक शाखा कार्यालय स्थापना। बेस त अपन टेलीविजन देखैत रहब। नमस्कार।